चीज होइत छै जे अहाँ जतऽ रहब, यदि अपन मातृभाषा के संग राखब तऽ सदैव सम्मान के पात्र बनल रहब। उदाहरण के लेल राधे भाई, जय मैथिली भाषा के लऽ कऽ संग में छी। लोक गाम से दिल्ली जाइया कमाई लेल, हम दिल्ली से गाम अबै छी कमाई लेल। ई मात्र मातृभाषा के योगदान छै। हमरा याद अबैया 4टा विद्वान पढ़ि कऽ काशी से जाइत रहथिन। सरजू नदी पार करबाक लेल मल्लाह के बजा कऽ कहलखिन जे ए नाविक, मुझे नाव पर नदी पार करवाओगे? मल्लाह कहलखिन सरकार हमर काजे की छै, इएह काज छै, अपने बैसियो हम पार करा देब। चारो विद्वान बैस गेलखिन। चारो के मन में ई रहनि जे हमसब बड्ड पढ़ल छी। ओहिमे से एकटा विद्वान जखने नाव खुजलै तऽ नाविक के पूछै छथिन, ए मल्लाह, क्या तुम्हें हिंदी आती है? मल्लाह कहलखिन सरकार सब दिन काठक नाव चलेलियै, हमरा हिंदी अंग्रेजी कतऽ से एतै? कहलखिन तब तुम्हारा 30% लाइफ खत्म है। दोसर विद्वान कहलखिन जे संस्कृत आती है? कहलकै सरकार हम तऽ शॉर्टकट में कहलहुँ जे हमरा किछु नहि अबैया। कहलखिन तब 60% तुम्हारा लाइफ खत्म है। एतबे में नाव पहुंचले बीच पानि में, पानि में उठले जुआरि। आ मल्लाह पूछै छन चारो विद्वान से, सरकार अपने सबके हेलो अबैया? चारो विद्वान सक पका गेलखिन, कहलखिन नहीं ई नहीं सिखलिए। कहलखिन तब अब अहाँ तैयारी करू, अहाँके 100% लाइफ जा रहल यऽ। कहबाक भाव जी, मातृभाषा यदि संग रहत तऽ शकीरा मातृभाषा पर में नृत्य कऽ कऽ संपूर्ण विश्व में एकटा मशहूर नृत्यांगना के रूप में जानल गेलै। और हमहूँ अहाँ यदि अपन मातृभाषा के ध्यान में लऽ कऽ चलब तऽ सदैत अहाँके विजय के पताका बुलंद रहत, आ नहीं तऽ सूपक बैगन बनि कऽ वाटर वाटर छौड़ा करैत रहि गेलै। सिरहन्ना में पानि रहलै लोटा में राखल, hi mom water, hi mom water करैत करैत भरि राति में प्राण छूटि गेलै छौड़ा के, लेकिन पानि नहि पियल भेलै जी। तऽ ई हमर भाई पवन नारायण जी एकटा कहै छलखिन, अंग्रेज के बकरी बजेबाक छलै तऽ ओ कोनो इंडियन हुनका संगे रहे अंग्रेज के संगे, तऽ कहलखिन जे बकरी को कैसे बुलाएंगे? तऽ ओ कहलकै हाय बकरी कम here. बकरी की जाने गेलै अंग्रेजी, हाय बकरी कम here. तऽ ई तऽ हुनकर गप छै, लेकिन हमर अपन ज्वलंत गप कहै छी। एकटा अंग्रेज कार लगेने रहे, एकटा कुकुर आबि कऽ ओहि पर में राधे राधे कऽ कऽ जाई नहीं, ओही ठाम ठार। ओ कहे hi go from here, hi go from here. कुकुर की बुझते अंग्रेजी, ओ ओही ठाम ठार। हम अंग्रेज के जाकर कहलिए जो what happened, ये कूटा हमारे पहिया को गोंदा कर दिया। हम कहलिए तो अंग्रेजी कहबी तब उ भगतौ। हमरा हम कहलिए देखी हम केना भगबै छियै कुकुर के। हम एके बेर कहलिए, हट, कुत्ता नंगरी उठा कऽ भागि जाइत रहलै। तऽ ई मातृभाषा होइत छै। तैं चाहब जे एक बेर माँ मैथिली के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही। आओ चलै छी, बड़ा सुंदर अहाँ लोकनि माहौल बनेने छी और हम देख रहल छी जे पुरुष दीर्घा से बेसी महिला दीर्घा में लोक भरल छथि। लेकिन की करबै, आब पुरुष सब तऽ लगभग लगभग प्रवासी भऽ गेलैया और प्रवासी पुरुष के कारण आइ ई संख्या कम छै। हम अपना आप के एतेक सबल करी कि दिल्ली बम्बई जबाक हमरा जरूरत नहीं पड़े, हम दरभंगा मधुबनी में रह कऽ अपन परिवार के जीवन यापन कऽ सकी। और एही शुभकामना के संग मंच पर आमंत्रित करी मिथिला के एकटा चिरपरिचित आवाज जे संपूर्ण भारतवर्ष घुमैत छथि और एखन किछु दिन पहिने दिल्ली में शिफ्ट भेला यऽ, और ये आवाज के नाम छै भाई राम कृष्ण झा जी के लेल, झा जी के लेल जोर से। असगरे हम बजै छी कि हमर बापो दादा छलखिन। 3 बेर 4 बेर कहलियै तऽ हमरा भेल जे पप्पू हमें कहीं नहि। हाँ होइ छै, अहाँ सब बाजा वाला एके बेर ततेक हिला दै छै, बुझाइ छै राधे के पूरा खानदान बाजि रहली है। एहन नहि हेबाक चाही। श्री राधे बरभाग्नि कौन तपस्या की न तीन लोक तारन तरना सो तेरो अधीन मेरे भव बाधा हरो। श्री राधा नागरी सोई जातन की झाई परे श्री श्याम हरित दुति होय। श्री वृंदावन धाम का मरम न जाने कोई, डाल डाल फल पात पात पर राधे राधे होय। राधा मात्र कह के जरूरत नहीं छै, रा कहला से कृष्ण दौड़ जाय छथिन। और राधा नाम के ते प्रभाव ई होइत छै, आहा प्रेम स्वरूपिणी राधा। बाबा विद्यापति सेहो कृष्ण के नायक और राधा के नायिका बना के गीत लिखलथि। याद राखब जतऽ वास्तविक प्रेम होइत छै ततऽ कोनो प्रकार के लोभ नहि होइत छै। तैं कन्हैया 16,108 पटरानी तऽ बनेलखिन, लेकिन राधा के संग विवाह नहि केलखिन। ई प्रेम के सबसँ पैघ छै और सबसँ पैघ पहचान छै। हम चाहब जे एक बेर हमर कन्हैया के लेल सेहो जोर से थपड़ी बजबा के चाही। ओही कन्हैया के बदौलत राधे 6 बरख मंच पर ढोलक वादन केला के बाद मिथिलावासी ई एक बित्ता के माइक देलखिन हाथ में, और एहि माइक के माध्यम से अहाँ सभक जे एकटा उम्मीद छल, आशा छल, अभिलाषा छल, ओही में लागल छी। और निश्चित रूप से आइ ने काल्हि हमर मिथिला, हमर मैथिली विश्व पटल पर एकटा अपन अलग छाप छोड़ते। ओना हम की कहबै, छाप छोड़ऽ लेल हिंदी साहित्य के यदि शुरुआत तऽ कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति से शुरुआत है हिंदी साहित्य के। और लेकिन हम तऽ पहिने कहलहुँ जे आइ काल्हि टंगटुट्टा हिंदी लोक बाजत लेकिन मैथिली नहि बाजत। दूटा बंगाली बैसै छै तऽ बंगला में गप करै छै, दूटा भोजपुरिया बैसै छै भोजपुरी में गप करै छै, दूटा आसामी बैसै छै तऽ असमीज में गप करै छै, लेकिन जखन दूटा मैथिल बैसै छै तऽ टंगटुट्टा हिंदी में गप केनाइ शुरू करत। हमरा तखन बड्ड खराब लगैत रहैए। याद अबैए एकटा बंगाली रहे नीचा के बर्थ पर में ट्रेन में और बिहारी रहे ऊपर में। वो गाड़ी रुकले स्टेशन पर में, बंगाली अखबार पढ़ैत रहे। बिहारी पूछलकै दादा कौन सा स्टेशन है? बंगाली कहलकै आमी जानी ना। तो बिहारी के बंगला नहीं अबैत रहे, ओकरा भेलै स्टेशन के नाम छै आमी जानी ना। फिर दोसर स्टेशन पर गाड़ी रुकले, फिर पूछलकै दादा अब कौन सा स्टेशन आया? कहे बोला ना आमी जानी ना। बिहारी के भेलै बुझाइए नमहर स्टेशन छै, नामो एकर नमहर छै। ओ उतरि कऽ नीचा चलि एलै आ नीचा अयलाके बाद जखन तेसर स्टेशन पर गाड़ी रुकलै तऽ पूछै छै दादा अब कौन सा स्टेशन आया? ओ बंगाली अखबार साइड करे, चश्मा उतारि कऽ राखैत कहलकै बोले रे हमी जानी ना। बिहारी के उठलै तामस, मुक्का बान्हि कऽ एक मुक्का कोढ़ टिका कऽ मारलकै। बंगाली कहै छै मागो। कहलकै सार पहिने से बतबऽ मे लाज होइ छलौ जे मागो स्टेशन छै। भाषा तऽ एहने चीज होइत छै सरकार। तैं कतौ रही दूटा चीज के सदैत याद राखब, ई राधे के मूल मंत्र छै, एकटा माय के और दोसर मातृभाषा के। एहि दूटा के यदि अहाँ अपना अंदर अपना भीतर राखब सदैत अहाँ के विजय के पताका बुलंद रहत। और आइ ई एतेक सुंदर जे साउंड अहाँ सब लग आवाज पहुंचा रहल है, मन्नू साउंड के हम धन्यवाद दै छियनि। और संगे ई जे टेंट लागल है ओ प्रकाश टेंट और साउंड एहिठाम भखनाइन के छथि, हिनको बहुत बहुत धन्यवाद जे अपने हमर जे आदर्श श्रोता लोकनि, दर्शक लोकनि, हुनका अपने छाया प्रदान केने छी। भगवान अहूँके छाया प्रदान करैत, लेकिन छाया नहि कहब एहि दुआरे कियाकि गाममे छाया दोसर चीजके कहल जाइ छै। नहि तऽ अहाँके हम छाया एखन एखन जुआन छी, एखन छाया किया हैत अहाँके? भगवती करैत अहाँ खूब आगाँ बढ़ी, बरखी पर बरखी होइत रहए। हँ आइ काल्हि बाबा ए एक दाढ़ी बनबैत रहे, एकटा कुकुर के देखलियै चटपटाइत तऽ पुछलियै रे संतोष रे एकरा कोई कुचला तुचला खुआ देलकै कि एना किया चटपटाइ छै? कहलकै नहि भैया एकरा पतंजलि के बिस्कुट आनि कऽ देने रही। हम कहलियै ओ योगा कऽ रहलै है। तऽ कुकुर पतंजलि के तऽ रामदेव बाबा के पर में याद आबि गेल। पूछै छी अपने छथिन कि कनिया? अच्छा मर्दाना मुखिया छथिन तब ठीक है, नहीं तऽ आइ काल्हि तऽ बेसी लोकके देखै छियनि कनिया मुखियाइन छथिन आ अपने मुखिया कहा रहल छथिन। तऽ ई अहाँ सौभाग्यशाली छी जे अहाँके ई गौरव प्राप्त अइ जे अहाँ स्वयं मुखिया छी। ओना याद अबैए दूटा महिला गप करैत रहथिन अपनामे, गए तोरा मोदी लेटरिन भेजलकौ? दोसर कहलकै गए भेजने तऽ रहे आधा मुखिये खा गेलै। हम सुनलियै, हम कहियै अहाँ दुनू बकलेल छियै, एना किया बतियाइ छियै? तऽ नहि बौआ पाइ लए कहै छलियै या। हम कहलियै ओ से कहियौ ने जे लेटरिनके पैसा, अहाँ तऽ तेना कहलियै जे हमरा भेल जे आब लोक इहो सब खाइ पियऽ लगलै है। औ हमर भाई किछु कहै छलखिन श्रीमान पंकज झा जी, हुनका दिससँ 101 टका के पुरस्कार और बहुत बहुत आभार और धन्यवाद। मंटू भैया अपने के पुनः दोसर राउंड के अपने प्रतीक्षा करियौ। और हमर एकटा बंदी से जे मंच पर में सब कलाकार के हमरा गबेबाक अइ, नहि गबेबै तऽ काल्हि खन दिल्ली में नहि देखै छियै फेसबुक पर में भोरे लिख देलक राधे भाई गाबऽ नहि देलथि है, हमरा अपना ठोंठ से गाबऽ कहै जे हम नहि गाबऽ देबै कि हमर बापक दिन अइ। लेकिन कहलकै सूरज के कोई चाहते जे हम गमछा में बान्हि कऽ चलि दियै हँ, हम जे स्कूलमे पढ़ाबियै पहिने तऽ बड्ड छुट्टी मारियै, तऽ हमरा जे छै से प्रिंसिपल पूछलकै एक दिन जे सर क्या आपको पढ़ाना उढ़ाना नहीं है क्या स्कूल में? हम कहले मैम मैं बरगद का पेड़ हूँ और बरगद के पेड़ को कभी गमला में स्टोर नहीं किया जा सकता है। हम सब बहुशाखीय छियै, कतऽ तक लोक बान्हि कऽ रखतै? अपन कनिया बच्चा के छोड़ि कऽ दिल्ली में एतऽ आयल छी। तऽ इएह छै, एकटा अपन अपन जुनून होइत छै, जोश होइत छै, और वएह जुनून और जोश के ई परिभाषा छै। एखन रामदेव बाबा के चर्चा होइ छलै तऽ हमरा याद अबै छल, के छथिन रामदेव बाबा? बेसी एहिठाम के छथिन, एहि गाम के, नवादा के। तऽ रामदेव बाबा ई तऽ बाबा छथिन ओरिजिनल। एकटा रामदेव बाबा छथिन पतंजलि वाला उत्तराखंड के। तऽ दू आदमी के इंटरनेशनल आँखि मारऽ के परमिशन भगवान देने छथिन, एकटा बाबा रामदेव के, एकटा कैमरा वाला सबके। ई सब कतौ जायत, देखियौ 3 टा लगेने छै, बुझाइ छै एनडीटीवी, स्टार, एबीपी न्यूज और आज तक, तीनू कैमरा भिड़ेने छै। भाई, ओबी वैन कतऽ छ? तऽ बाबा रामदेव के शिविर में आहा, हमरा एकटा छौड़ा कहलकै, भैया हमरा पेट निकलल जाइए। हम कहले चल जो, बाबा रामदेव के शिविर में जइहे, अपने पेट ठीक भऽ जेतौ, योगा करबिही। तऽ ओ छौड़ा गेलै। बाबा कहलखिन भोरे उठि कऽ भागल कर। पहिला दिन बेचारा जोश में उठि कऽ 2 बजे राति में भगलै। जखने भागलै कि सुनहट में चारिटा छौड़ा ठाढ़ रहे, चारि चटकन देलकै, हाथ के घड़ी, गर्दन के चेन खोलि लेलकै। भोरे हमरा आयल, कहला भैया केहन उपाय बता देलहुँ, हमरा तऽ सब छीन लेलक। हम कहल दूर, आइ से आब भागै दौड़ै के नहि छै, टीवी खोलि लेब, आस्था चैनल पर बाबा अबै छथिन, जेना जेना कहता करब। ओ बेचारा चटाई बिछा कऽ बैसलै। रामदेव बाबा एलखिन, कहलखिन सांस ऊपर लो। ओ छौड़ा खूब जोर से सांस ऊपर लेलकै कि लाइट कटि गेलै। आब ओ छौड़ा इंतजार में रहलै, बाबा एथिन, कहथिन सांस छोड़ो, तब न छोड़बै। आधा घंटा लाइट नहि एलै, परमानेंटे सांस छूटि गेलै। बाबा सबके दवाई सरकार कखनो काल रिएक्शनो कऽ जाइ छै। हमर एकटा मित्र हमरा कहले जे हमरा कनिया नहि मानैया। हम कहलियै कोनो बाबा से देखा लिअ। ओ तेहने रहै, निर्मल बाबा लगमे पहुँच गेलै। आ निर्मल बाबा तऽ बुझले या, समोसा खाए थे? तो हाँ बाबा। लाल चटनी के साथ की हरी चटनी के साथ? कृपा वहीं अटकी हुई है। हौ बाबू, ओ गेलै निर्मल बाबा लग में, कहलकै बाबा हमरा कनिया मानै नहीं है। बाबा कहलखिन बड़ाई करै छी कनिया के? कहलकै नहीं, बड़ाई करतियै तऽ लड़ाइए होइते। कहलखिन आइ जखने थारी दौ आगा में कि बड़ाई शुरू कऽ दिहे। ओ बेचारा ओहि दिना ओकरा कनिया के रहे एकादशी के व्रत। ओ एलै साँझ में, कहलकै ये भोजन छै? तऽ हाँ छै। अहाँ हाथ पैर धोने आउ। ओ हाथ पैर धोए लेल जा धरि गेलै, बेचारी खाना निकालि कऽ टेबुल पर में रखलकै। ओ जखने थारी आगू में एलै, कहै छै ओह, परोठा जे गमकैया, कोन फाइव स्टार में एहन बनत? बाप रे बाप, मटर पनीर पूछू ने, कोनो सार नहि आइ तक खुएलक हन। दू बेर तीन बेर बड़ाई केलकै। कनिया किचन में गेलै, बेलना निकालि कऽ अनलकै, चारि बेलना देलकै। कहलकै अइयो 15 साल से हम बना कऽ खुएलहुँ तऽ कहियो नहि एतेक बड़ाई, आ आइ भखराइन वाली के अंगना से मांगि कऽ आनि देलहुँ तऽ एतेक बड़ाई। बाबा के कखनो काल दवाई के साइडो इफेक्ट होइत छै सरकार। तैं ओना आइ काल्हि दुइएटा चीज में जस छै, एकटा दादागिरी की बाबागिरी। ओना आइ काल्हि तऽ बाबा सब नहि। हमरा एगोटा पुछले जे भाई, हम अपना पूजा घर में आसाराम बापू के फोटो लगेने छी, लेकिन आब तो पकड़ा गेलखिन, जेल गेलखिन, आब की करी? हम कहलियै आब पूजा घर से निकालि कऽ बेडरूम में टांगि लिअ। आब ओ बाबा सब बेडे रूम में रहऽ लायक छथिन। हाय रे हाय। लेकिन हमर मिथिला एखनो बाँचल अइ। जतेक बाबा पकड़ेलै या हरियाणा पंजाब से पकड़ेलै या मिथिला के एकोटा बाबा नहि पकड़ेलै। आ सबसे सुखद गप की छै? देश में बदनाम छै नौजवान, लेकिन एखन तक जते बाबा पकड़ेलै सब बुढ़बे बाबा पकड़ेलै, कोनो छौड़ा बाबा नहि पकड़ेलै। यऽ तऽ तैं नौजवान सब एक बेर जोर से थपड़ी बजाउ तऽ अहाँ सब अपना लेल। बहुत बहुत धन्यवाद। हँ, गीता के पुस्तक दादी पढ़ैत रहे, छौड़ा एलै खेलैत, माय के पूछलकै माय, दादी कोन परीक्षा के तैयारी करै छै एते मोट किताब पढ़ि कऽ? माय कहलकै नहि बुझली बौआ, ई अंतिम परीक्षा के तैयारी छै। तऽ आइ काल्हि जे छै से बाबू धियो पुता 1990 के बाद बच्चा तऽ पैदे नहि होइ छै, डायरेक्ट बाप पैदा होइ छै। हमर बेटा एक दिन हमरा कहैया कि बाबू पापा ढोल कीन दिअ ने। हम कहै हम भरि राति जागि कऽ अबै छी आ दिनमे सुतै छी, तू जे एना डेंगेबही ढोल तऽ हमरा सुतल हैत? कहै छै नहि नहि, अहाँ जखन सुति रहबै ने तब हम बजेबै। धिया पुता आइ काल्हि के बड़ा। तऽ आउ चलै छी। बहुत सुंदर, एहिना अहाँ सब मुस्कुराइत रही। हमर इएह लक्ष्य अइ जे हमर मिथिला सदैत मुस्कुराइत रहै, और तैं जगह जगह जतऽ ततऽ जाकऽ अपन मिथिला मैथिली के प्रचार प्रसार में लागल छी। की करबै, पापी पेट के सवाल छै, पाइ तऽ लै छियै। कहलकै पेट नहि होइतै तऽ ककरो से ककरो भेंट नहि होइतै, दिल्ली में इंडिया गेट नहि होइतै, दुकान में सामान के रेट नहि होइतै, हाथ में ई टाइम टेबल सेट नहि होइतै, और आइ काल्हि के लड़की सब अप टू डेट नहि होइतै। ई पेट के कमाल छै बाबू। तैं लऽ कऽ ओना हमर मन्नू भाई के ऐश्वर्या राय एखन रहितन यदि I love you कहऽ में लेट नहि भेल हेतै। आइ आइ क्या तारीख छै? 9 न। बस 5 दिन के बाद प्रेम दिवस आबि रहल छै, जकरा अहाँ सब कहै छियै बेलन टांग दे। हाँ, हमरा बेलन टांग दे है रे जमाना। अपना माय के माय नहि कही साउस के। नाग पंचमी नहीं याद रहै छै लोक के, लेमान नहीं याद रहै छै, रोज दे परपोज दे, एकटा आबै छै हग दे, अंग्रेजी में नाम छै हगडे, माने होइ छै ककरो आलिंगन केनाइ। अब बताउ महाराज, एहनो जमाना छै तऽ भारत के तऽ पूर्ण रूपेण आब अमेरिका बनाबऽ में लोक लागल छै, लेकिन हमर मिथिला एखनो मिथिला अइ। तैं चाहबै के मिथिला धाम के लेल जरूर से थपड़ी बजबाक चाही। आउ चल।